हेलो। कतऽ छियै? कतऽ रहबै, घरेमे छियै। अहाँ कतऽ छियै? घरेमे रहै लए फोन केने रहियै हम काल्हि खुमा। काल्हि खुमा तऽ अहाँ करने रहियै फोन, घरमे कनि काम छलै, घरमे मम्मी आरू छै, भैया आरू छै, तऽ आब केना कहियै आब। टाइम देखियौ तऽ कते टाइममे कहने रहू आबै लए। एहिठिना हम बैठल छियै, अहाँके बाट ताकि रहल छियै, नहि बर्दाश्त कते भेलै तब फोन। 10 मिनट तऽ बेसी भेल यऽ ताहिमे। केना करबै? ई आबै छियै कि टाइम लागत? कनी काल आओर रुकू ने, बैठू ने, ताबे आबै छी कनिये कालमे। 1 मिनट 1 बरस के बराबर बीतै छै अखनी, से बुझ जानै आब छियै? केना करबै, घरमे छियै ने यौ, घरमे आब भैजी आरके छै तऽ केना कऽ हमे जेबै, कनि कामो छै। बाँस से काम करू ने, बाँस से माछ काम सब करू। मिला जुला कऽ हमे कनि अनमना लगा कऽ मार कऽ आबै छी ने, कनि काल बैठू ने। हमरा खातिर अहाँ आधा घंटा बैठ नहि सकै छियै? यहाँ खातिर तऽ हम बरस बरस इंतजार कए सकै छी, लेकिन अखनी आब नहि बर्दाश्त होइए, बुझलियै? आब एकदम कनिये काला हे, कनिये काला सुगा ने कहै छी, कनिये काल रहि जाउ। वएह बैठू वएह बैठू। बोली जे छै ने से हमरा प्राण लेने जाइए, की कहब, मन एकदम बुझि की पड़ै छै, कुछ धुन कए देतियै। परान हे, परान नहि गमबू अखनी, अखनी तऽ बहुते बड़का जिंदगी बाकिए छै ने अपना आरके। से तऽ छै। छै ने यौ, कनी काला इंतजार करू ने, नहि बुझै छै सब्र का फल मीठा होता है। लेकिन हे ओते काल नहि आब बर्दाश्त है, आब नहि बर्दाश्त होइए मन। हँ तऽ लिअ, हमे आबै छी कनी कालमे, कनिए काल बैठू आ की होतै? एहिठिना बैठ। हँ हेतै, हम आबै छी। कनी फास्ट मे यौ, एक देव कमती मे देख लेबै ने। हँ आब आब कते 10 मिनट आओर। लिअ लिअ। हेतै, लिअ। लिअ। बाय बाय। बाय। मानऽ पड़तै, बड़ी मुस्कान तगड़ा रहै। इएह मुस्कान तऽ प्राण लए लेलकै गरीब आदमी। काम पर लगल छियै यौ की बाप रे, कहलकै चलि आबै छियै, आधा घंटा भए गेलै हँ, कहाँ एलै हँ? एक बेर फेर फोन करऽ पड़तै। हँ, स्विच ऑफ बतबै छै। है, स्विच ऑफ केना हेतै? नहि तऽ सौंसे देहमे झुनझुनी गुदगुदी लगैया। स्विच ऑफ बतबै छै, हमरा लगै छै ओकरा घरे पर जाय पड़तै। आब नहि छै बर्दाश्त होइवला बात नहि रहलै। सबरके कोनो चीजके होइ छै समय की? एतेक एतेक काल समय देलियै। घर लगल छै आ छै कि नहि छै? की बात छै रे? नहि, जाइ छलियै, कहलियै एक भेंट घाँट कए लै छियै। चल, सब चीज ठीक है? हँ, ठीके छै। लाब ओहिना जल्दी। बहुते दिन पे एलै। हँ। तू एलियै। जाइ छी, बैठ ने रे, तब जे रे। नहि बैठबो, हम जाइ छियै कनि आना से एलियै, एकटा काम रहै कोनो, एक दे जाइ छियै, भेंट घाँट कए लेब। ठीके छै, नहि कोनो बात। आब शायद ये हेतै। छै तऽ घरेमे अन्दाज, अगर भैया छै तब नहि भरि सकैए। आबै छै। के छी हरदम छोड़ि कऽ आबै? अरे। छेबे केल छ। गेलही नहि तू तखन? नहि, जाइ छलियै, कहलियै आब छै कि नहि छै, एकदा फेर भेंट कए लै छियै, केना के आब चलि जेबै हम। काम भेटै छौ ने कोनो तोरा रे? कोन कामे करै छियै? घरसँ बाहर तब कोन काम करै छियै? बैठे लए कहै छियौ तऽ बैठबो ने करै छी। नहि बैठबो नहि हमरा। आँय? हतारेमे छियै हम। ले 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 जो, ले जो, ले जो। से आइ कतऽ गेल छै, नहि गेल छै, घरसँ नहि बहरै छै एको दे, आ एकर मुस डंडा भए हर देना रहै छै। हँ। कथी छै रे? ए, नहि, ओहिना। कथी छै ई जे तू आबै छै घुरि घुरि जाइ छी? की बात छै? अथी बैठ, कोन काम छलै, कहत हमरा तू। नहि छलै काम। आबै छी चुकुर भुकुर चारू भर करै छी आ हरदम घर ढक ढक, की कारण? नहि कोनो। तखनिए तू एना जाइत रही तब गली जाइ छियै, ओना से घुरलियै तऽ ले भेंट केना जाइ छियै, आ फेर तू चलि गेलही आ फेर घुरि घुरि तीन तीन बेर चारि चारि बेर, की बात? नहि, वएह देखै लए आबै छै, तू कोनो काम धन्धा करै छ कि नहि करै छ, बैठल रहै छ। जब हमरो संगे कम भेल तऽ नहि हेतै? तऽ से हमर मर्जी के बात छै ने, जेबै नहि जेबै। वएह कोनो काम नहि ने करै छ। काम करबै नहि करबै से हमर मर्जी के बात छै ने। घरेमे रहै छ हर वक्त। घर में रहबै कि बाहर में रहबै से हम ने रहै छै, तोरा एहि बात के टेंशन के है? वएह जाँचैत रहै छै जे छै घरेमे छै, बेकामा छै, बैठल छै कि जो की जो छै। अपन काम कर जो। फोन करी ने एकटा बात मूडे खत्म कए देलकै दिमाग खराब करै छै ई छोड़ा आबै छै कथी लए। एहि बातके हमरा शंका भए रहल यऽ, तखनिएसँ कहै छी जाइ छी जाइ छी, आ घुरि फिर आबै छै घरके ढकढकाबै छै। आब कहीं चलि एलै तऽ एकरा नहि छोड़बै, एके सटकान चौके मारबै कि बस बाप बाप करिते चल जाइत रहतै। कथी लए घुरि कऽ दोसर दिन से एतै बनभौस नहि, दिमाग खराब कए कऽ छोड़ि देने छै। 17 118 तब 4 आ तब 1 ले हम। मुँहे पर लाठी अजमा कऽ राखै छै। एहि बेर जखन एलै एके सटका थुथनाब लगतै ने, बनभौसे नहि अर्रा कऽ खसि पड़तै। भैया भैया हो। आय तू पकड़े आय, तू पकड़े आ गेली। किया मारै छौ? आय तू, आय तू पकड़े आ गेली। चल चल अरे ओहो बाप रे सर यो, बैठू बैठू बैठू। अहाँ तऽ हमरे हाने लगलियै। अरे तोरी के की की करबै भेल? यौ सर, हमरा एकटा बात के मन में शंका है जे एहिसँ पहिने 3 बेर 4 बेर उरम खेलना नहि है, चिन्है छियै? 3 बेर 4 बेर गेलै गेलै तखन से सुतऽ नहि देलक, दिमाग खराब कए कऽ छोड़ि देलकै। तऽ तखन से। ओकर गुस्सा हमरे पर निकालि देलियै। आब कहलियै फेर वएह छी की फेर सुतल, लेकिन आँखिमे लागि गेल कने। कहलियै जे आब देखै छियै के छै, लाठी तखनिए ओरिया कऽ राखलियै, कहलियै जखनी एतै ने तखनी देखल जेतै। नहि तऽ एना आइ नहि होत। बीचमे होइ छै। ओकरा खातिर हम मारि खेलियै हन जी तऽ आइ सर हम है माफी दए दियै, की करबै नहि चिन्हलहुँ। आ ओ तखन से तंग कए देलकै, 3 बेर 4 बेर एलै तखन से। आ फेर आयत तऽ हमहूँ मारब ओकरा। लाउ हँ लाठी चलू लाउ। चलू तऽ आइ ओ जखनी एतै ने, आब शंखा हमरा मनमे मने मन होइए ई छोड़ा एना आबै छै कथी लए आबै तऽ मतलब एना। करतै उ रम खेलना आ पैटाइ खेतै अनिल यादव। नहि सर यौ से बात तऽ बुझलियै, कहलियै कि जे आब वएह छलै के छलै तै अथीमे लागि गेलै, ओकर गलती मानने छी, ओहिके माफी दए दिअ हमरा, ओकर नहि कोनो बात। नहि हम तो आइ ओकरे डेंगेबै, आइ ओकरा चलते हम पिटाइ खेलियै। ठीक आइ छै। केकरो घरमे हम एनाहिते चलि जेबै तऽ हमरा मारि भेटतै। नहि तऽ ओहिसँ पहिने जे 3-4 बेर एलै, समस्या तऽ से रहै, 3-4 बेर एलै। मतलब करलकै गलती उ आ पिटाइ खेबै हमे। हँ तऽ करबै की, आब चोट पर पड़ा गेलियै, ताहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी, की करबै यौ ने। चलो रोको ओकरा। ओकर हम पिटबै खेल आइ, देखना बढ़िआँ छियै। से हम पिटबै आइ ओकरा। की केना छै मोबाइलके, नहि केना छै थाहे नहि पाबै छियै, कतऽ छै नहि छै। क्या दब गेलियै ओकर खटास भैया रहै छै गेट पर रहै छै, कहीं मारा तारा नहि लगै छै भला हमरा सर। ई तऽ बड़ी केना ने केना करऽ लगलै हँ, नौटंकी चालू कए देलकै। दीदी तऽ कहाँ लगै छै फोन, फोन कहाँ लगै छै, जाय पड़तै फेर हमरा। ई एहि बेर तऽ भेटतै तऽ भेटतै, नहि भेटतै तऽ हम छोड़ि देबै, ओते तिया पछा नहि करबै, मन खराब कए कऽ राखि देलक। कतऽ गेल छै नहि गेल छै था नहि, मन नहि कहैए एकरा खोलिए। मेन गेट एकेटा छै आ रूम छै 5-7 टा, कोइ रूममे सुतल छै कि की करै छै नहि करै छै। पकड़ा अरे बेग जे छै ने। आगो बाप रो बाप रो, की केलियो की केलियो पकड़ा गेली तू। की केलियो गो गो? एहि बेर एहि बेर कए बेर तू एलही गेली? की केलियो? कए बेर तखन तू की केलियो गो गो? कथी केलियो? कए बेर हाँ? तखन तू एलही? की केलियो गो? हम कहाँ कुछो तोरा केलियो? चक्कर में आइ हम पिटाइ खेलियै ने। चल बैठ, आय तू पकड़ा गेली। आँय? आगो बाप गो गो, कनी राख जोगा के कर ने, मना के करै क्या छी? बेर? हम क्या कुछो बेर? केलियो ह? कुछो की केलियो? केलही तू? कए बेर तखन ढक ढकेली ओहि बीच में ई मारि खेलकै आँय? ओकरा हमे कहलियो मारि खेला। दोगे में ऊ चलि एलै मारि खेलकै। छोड़ ना गर्दन दुखैया। किया एना करै छ से पहिले कर, तू करै छ, तू एने एकरा किया ढोक ढोका आइ ढक ढकबै तोरा करै नहि छ? छोड़बो। आँय? आइ बैठबो तोरा कि नहि? हे लिए लिए सर। आइ तोरा नहि छोड़बो। चल, कथी लाबै छी तू? नहि चले कोनो खोलता काम, भाज ओहिना कहाँ ना? आबै छलियै, ओहिना दिन में आबै। क्या बेर तोहर भाँज बुझल छै ने? कते दिन से आबै छलियो, आइए टा नहि एलियो। क्या बेर काम कोन रहे? वएह 3-4 दिन। मुँह में के लाठी दऽ के ने हुराटि देलियौ तऽ फेर कथी लए आइ तू पकड़ा गेलियै? तू आबै छी तऽ आबै छी, आबै छी की करै छी? भैया की भेलो? कथी ले मारै छी गो ओकरा गो? ए, ई जे छै हाँ से ई ई तखन से 10 बेर घर खोललक। आइए ला तो कोनो काम से नहि मारी कोन न। कोन काम से एलै तखनी? आ, छोड़ दे ने, छोड़ दे ने, छोड़ दे ने गो, गो। बैठ। एकरा छोड़ दे ना। एकरा से पहिले पूछा कि ओकर बाबू में लड़ाई करतो गो नहीं अकर मारी बाबू में लड़ाई करते तू आबै छी कथी नहीं मारी, छोड़। आ तू कथी लग बचबै ए, छी तऽ कोनो काम से एलै दिन का आयल ना रात का नहीं नहीं आयल रहिया कोनो काम से एलै कोन काम हैं कोन तोरो मन छौ सेहा नहीं गो। चल तऽ तू घर से तू निकल नहीं, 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 छोड़ देना। नहीं गो, कुछो नहीं करलो। नहीं कुछ हम दिन का आयल कोनो नहीं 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 हम जब दिन में साइन मनेबो हट चमड़ा नहि छोड़ा लेलियो तऽ फेर ट्रैक्टर हड़ा छै। तू आब घुर घुर के आबै छी कथी नहीं फेर बैठते छी नहीं बैठते गो, छी नहीं, बैठते नहीं छी। आयल। बैठते छी, नहीं आयल बैठते छी। रहियै गो, कहाँ आयल? ये लिख मुंह बंद कर मुंह बंद- मुंह गो, गो, भैया, गो, ककरो ए। मारै छी ओकरा गो। मारबे करबी की भेलौ? तखन से 10 बेर घर ढोका कहाँ हम ढक एको दाबी एलै एलियै तऽ कोनो काम से तोरा छोड़ दे चक्कर ना। तोरा चक्कर में हम मार खेबा एलै तऽ कुछो तू बजै नहीं, बला काम हैं? से एलै तऽ ओकरा बजे नहीं बजे मारै बला गो। हैं? बजे बला छोड़ दे ना। आ तोहा तोहा के बीच में नहीं बचबे ले तो तोहा के दे ए के मारे वाला ये तू गेली घुर घुर दिन- फिर मुंह बंद कर मुंह बंद कर मुंह बंद कर दिन का आयल रहियै कोनो हम रात तोरा का चक्कर में तू 3 बेर 4 बेर एली कि 10 बेर एली तोरा चक्कर में हम मार खेलिए ना छोड़ दे ना। तोर मार बुझै छै ने छोड़ दे ना गो। बुझै छै ने तोर मार ए, जो ना, भाग कुछो ना। नहीं लेली क्या क्या बेर लेली बैठल रह ना ए, छोड़ दे ना। चमड़ा छोड़ा देबो छोड़ दे ना, मारी ना। चारि गोड़ा के जमो करै छै हम ए, ए छोड़ दे, मारी ना गो, छोड़ दे ना। मुंह मुंह के बगल करै छी। एलै तऽ वही नहीं एलै तऽ नहि आ मारी। तू तू की करै छी तू तू चल तू घर घर तू कतऽ जाइ छी? तू कतऽ जाइ छी? तू कतऽ जाइ छी लाठे में तू कतऽ जाइ छी लाठे लाठे में तू कतऽ जाइ छी लाठे लाठ तू कतऽ कोन चारि देलियौ तऽ तू फेर फेर तू कहने रही कथी चारि पटकन चितंगे में खसा दे अखनी हम तोरा कोन पुगे के दाबि देलियौ तऽ फेर कऽ देलियौ देह जरा के रखि देलकै ई छोड़ी कोना गेलै गे अनिया अनिया ना तू ना के तोरा अखनी चमड़ा हम छोड़ा दै छियौ अनिया ना गे कथी कहै छी? तू कथी लग कहै छली जे नहि मारी नहि, मारे कहैत रहियै, नहि मारी। कथी लग छोड़ि लेबै ओहिना कहैत रहियै। अखनी तऽ एगो नहि गो, छोड़। छोड़ दियौ ने। दे- देते रहे एकरा चक्कर में हम सब बुझाय कि मार खेलियन ओकरा से आ से ई काख तर में बैग लेला बस कल हम कॉलेज जाइ छी चल तऽ पढ़ाइ ला। जहन देह नहि छौ तेहन ताहिसँ भारी बैगे राखने छी चल पकड़ जल्दी पकड़ जल्दी राखैमे की सब छौ पढ़ै लए गेल रहे पढ़ै किताब को पढ़ै छी तू हाँ आ पढ़ै नहि पढ़ै मोबाइल के राखने रहै छी पकड़ जल्दी मोबाइल ला। सबके फोन आबै मोबाइल ला। साथी सब मोबाइल ला ले सर ओकर मोबाइल ला ले मोबाइल मोबाइल दे मोबाइल मोबाइल दे ना मोबाइल दे ना मोबाइल मोबाइल खोलकैया नहि छोड़ा लेलियो आइ दिन से मोबाइल तोरा छुबऽ नहि देबौ चल घर चल यौ सर घर चल यौ हाँ। एगो तऽ 10 बेर नंबर आयल है रम खेलना के ए ले फोन के तोरा फोन हम आए हम तोरा हम लाओ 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 ओकरा बाहर निकाल के लाओ नहीं गो फेर दिन जेबी नहीं गो नहीं जेबो फेर दिन जेबी कहियो ना फेर जेबी कहियो ना हाँ चमड़ा छोड़ा लेबौ ले सर अपन मोबाइल ले आइ दिन से अगर आइ छै से 10 बेर फोन आयल है ओकर सर खनी तनी खा लेन तब जा हाँ बनाओ ना हम खैनी खा ले सएह कहलू तामस लहरा के रखि देने छलै छोड़ि एकरे चक्कर छै उ फोन ओकरे रहै ने नंबर हाँ ओकरे नंबर रहै एकरा सबके चक्कर में आई हम मार खा गेली और my ढोक के तोरा हम भकल खाना पीना सब चलो एते देर कनी देर बैठियो देखियो फेर उ आयत कहीं एहि बेर एते तू ओकरा मारिए देबै से बात बुझि जेतै एहि बेर।